दियौ ने सब्जी। कते लेबै? आधा किलो दियौ ने बैगन। आधा किलो बैगन लेबै? हाँ, बढ़िया बढ़िया दियौ। तऽ बढ़िया बढ़िया तऽ दै छी। भूर वाला नहि दए देब। कहाँ यऽ भूर देखी तऽ। ई नहि नीक यऽ। कोन? ई दोसर दियौ। ई नीके यऽ यौ। दोसर दियौ ने। लिअ, ई नीक यऽ ने? हाँ, दियौ। खालो। हाँ। कै रुपया भेल? हैं? कते रुपया भेल? 40 रुपया। 40 रुपया? हाँ। आधा किलो के 40 रुपया? हाँ, आधा किलो 40 रुपया। केना किलो दै छियै? केना किलो दै छियै? 40 रुपया भेलै, नहि देख बुझै छियै से। किलो केना दै छियै अहाँ? केना देलक भाईजी? कहै छै 40 रुपया किलो दै छै, आधा किलो के 40 रुपया। अपनो रेट वही पर जोड़ना रहै छी। 40 टका कोटना छै बैगन। 40 रुपया सड़ता छै, हम 40 रुपया किलो दै छियै। एते एते बैगन बेचै छी, तोरा सरकार रोक नहि लगेने छ? कथी लग? हैं? देखो तऽ चल। एहन एहन सोचगर एते एते तू बेचै छी, दुनिया में रहत भी तू लोग का? अहाँ कथी लेबै? अहाँ कथी लेलियै एतना से फूल, कहू ने। दही ने, ओकरा कै टका भेलै तब हम लेबै एकटा। 40 टका वाला कर दिअ ने। आधे किलो कहै छै 40 टका। हँ, ल। बड़ी नीक मुँह कान लगै छौ तोहर देखै लए। पैसा फ्रीये मे आबै छै ने। मुँह काने के अहाँके मुँह कान बड़ नीक लगै छै। भरि दिना सिंगार पटार केली, बैगने बादाम जोड़ने छी। अहाँ की लेबै? लेबै किछो? चुपचाप रह, चुपचाप रह। दियौ, 20 टका दऽ दियौ। हाँ, तऽ पढ़ाइए। 25 रुपया लाओ। नहि दऽ 25 रुपया। मरचाइ केना छौ बौआ? 20 रुपया काटू। जाओ, देबो ने करबै हमके पैसा। नहि नहि, 20 रुपया काटू, 30 रुपया फिर लो। 30 रुपया फिर दे देब। है, जाओ ना, जाओ ना, जाओ ना, जाओ ना, यहाँ दोसर दिना तरकारी ले ला। पैसा लै छै ई, फिरता नहि दै छै। जे लए लै छै गेलै। ताहि दुआरे तऽ हम एते दिना लेलियै, देबे ने केलियै ओकरा पैसा। केना के जाब चलि गेल? आब कह तऽ केना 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 सुनै केना के? 80 टका किलो छै। लस लस करै छै बजट। ओए, बक। है, मारली कथी ला? कतऽ सुंघै छै तऽ हैं? सुंघबै नहि, देखबै नहि तऽ ओहिना लए लेबै? सुंघबै तऽ सुंघ गेलै छै, अथी छै, आब पकै छै, सड़ि गेल छै बेकार। कोनो ठीक छौ तोहर? तो ठीक छौ तोहर करै छी। तोरा पर विश्वास नहि छै हमरा। अहाँ एलियै कथी कथी लेबै पहिले से कहू ने। मुरई केना दै छी? मुरई 20 टका किलो छै। हट, ओते सस्ता लेतै तरकारी? ओइ पर ओ अपना पर उठ उठ उठ। है तारी भला में। कोना कथी करै छी? उठा उठा उठा। देन, कनि मिला के दे दे। 1 किलो आलू दे दे। केना दै छी? आलू? हाँ। आलू बहुते महग छै। मानुस नहि खाइ छै? 30 टका पौधी, आधा किलो 30 टका। तऽ मनुष्य नहि खाइ छै? तऽ हम तऽ कथी कहै छी? हम कथी जानवर छियै? दै ने 1 किलो। 1 किलो? हाँ। रहै छै आइकाल्हि कतऽ? बाहर भेटो घाटो ने करै छै कोइ। चौक पर आबै छै, बाहर दोसरे टीवी मे रहै छै। तऽ टीवी मे अथी बड भाव खाइत रहै छै आइकाल्हि ने। भाव बढ़ि गेल छौ। तो नहि पड़तै, सब्जी आरके दाम बढ़ै छै ने। नहि देखै छियौ तोरा बाबू, खूब भाव बढ़ल छौ। ओहिमे कोइ बुझते ह कोनो बात? सब्जी आरके दाम बढ़ल छै ने। एते एते बैगन एहन एहन मटकल जे लाबै छै, कथी लए लाबै छै? ए, कते कते भूर छौ, देखी तऽ। बूढ़ सब नहि किछु ले, भए गेलै। अपनो सब्जी दै ने एकटा। ओते कहै छै कि ओते कते कते चढ़ल छै, एकटा निकलबे करतै। बड़ी पोरगर छौ ई ना गया। घुरि फिर के हमरा यही पर नजर जाय। कोई कहे नहि छौ तोरा? कथी कहतै? बैगन सब रंग भेटै छै तऽ एहन चढ़ार भोटका केना लाबै छी? एहन एहन लाबै छी। लाबै ने, गाछीमे फड़ै छै। ला, 1 किलो आलू। फड़ै छै। दै टड़का बैगन सब दै 1 किलो। सोझका नहि लेबो हम। 1 किलो लेबी? हाँ। धतेरी भाला में केना ने केना खटरोस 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 खटरोस। ला, 20 के तऽ अपने सब। ए, चल हट। ए, तरकारी झाकू तो। कथी छै? सब दिन साँझ के दिमाग खराब करे के लिए आबै छी तू दुकान पर। अरे तो मंगनीये लए जाइ छियै। मंगनी ले तोहर गप सुनै छियै ने तखन से हम। कथी सुनै छी? बैगन के सुंघै छै, ओहि जनम में घोड़ा रही। घोड़ा? ओहि जनम में घोड़ा रही। घोड़ा सुंघै छै पहिले? जा जा मन पर जब बैगन के सुंघै कुछो छै, बाजि दै छी, नीक लगे नहि लगे बाजि दी। जा मन पर जो सएह करै छी। मुँह मे आबै छै बाजि दै छी, भए गेलै। ए, दुकान पर से तू निकल, तू निकल। दुकान पर जे बल बल लबर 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 लबर। ओ छौ दोकान पर चलै छौ दोकान तऽ आबै छौ ने तऽ कोनो कमी चौक पर दोकान छै? तू निकल, तू निकल। दोसरे दोकान मे लए तू लेबै, निकल, ओतऽ टीवी नहि तू देखा। नहि अभी तैयो बैगन बिकतै। चड़का नहि लेबो, सजका लेबो। तऽ आदी लेबो तऽ बैगन ए कहियो किनने रही तरकारी किन के खेने रही नहि हमरा आरके कहाँ खाइ छियै घास खाइ छियै मुँह लग जेतो छोड़ तरकारी दियौ नहि ना, लिअ तरकारी दियौ ना। नहि खाइ छियै ऐ, छोड़ दियौ लिअ दियौ ना कथी ले लेतै से सब्जी लेतै तऽ अहाँ बैठू दोकान पर एहिमे भूर छै तऽ ओहिमे ई छै सब दिन देखियौ, ओतने बात। बैगन भूर से नहि खाइत बैगन भूर से। एहन एहन दियाल केना भूरल आबै छियै? केना छी आँखि नहि छौ तू राख दही तू जो तोरा खातिर नहि तरकारी लाबने छै और लोग एते ले आके तू निकल। नीक बात कहने से छोड़ा गया बेरा तोहर बात बुझने छियै ने हमसे की बुझना छी सब दिन साँझ के आबै छै ने तरकारी ले एक घंटा से देखै छी लै छी तब चलै फोड़ लै छै कुछे नहि ने जाइ जा छै मने कहियो। पैसा दै छी नहि दै छी कथी छै ना बाड़ी मे उपजै छै ई कीन के लाबै छी घाटा नफा रहै छौ कतौ या झोंक झाड़ै छी राम खेलना पर अरे भाई आ तो ले एकटा पैसा नहि आत नहि एकटा पैसा क्या दिन पैसा देलकै ई? क्या दिन सब पैसा दै छै खरिया पैसा लै छी पैसा लेतियै अहाँ पैसा देखियौ हम लेतियै जाइ छी ककरो दोकान एको पैसा चलत अहाँके देखी कोन याद अहाँके हां ले ए कना के रुपया दै छियै तब ओते शान टिड़बी देबै नहि लेबै कुछो नहि लेबै नहि लेबी नहि लेबै तो लेली कदी कथी तो तो लेली लेली कदी ओहिना मान गलत चलबै ए नहि लेबी तो लेली कदी दोकान ना जाइ छै तकरा से लेबै तोरा से ए तो लेली कदी तोरा से नहि लेबै ककरा से लेबी ओकरा से लेबै यह बात छै ने हाँ यह बात छै चल निकल तोर तोरा से दोकान ए बेसी नहि धगिया चौक पर से हम तोरा कहि दै तोरा से छियै। निकल निकल ना तू दोकान तोड़बा देबो हम तू हाँ तू पावर कम नहि छै हमरो तू मंत्री प्राइम मिनिस्टर के बेटा मंत्री हमरा जेबी मे छै प्राइम मिनिस्टर के बेटा छी तू बड़ी अथी करै छै चल चल निकल निकल कहलियौ ने हाथ नहि लगा कहै अलगे छौ से दोकान गप पर से कर निकल अलग से गप कर कहै छौ दोकान पर से निकल ई दोकान छै तोहर तोहर एक महीना से तोहर खेला देखे देखे आइ हमरा 10 दिमाग महीना खराब से देखी तोहर दोकान छियै लबर लबर एकर लबर टैक्स लबर दिबै छी तू सरकार के ई रोड मे दियौ ना छियै उ दियौ ने कथी लए उ बेचै छी उ दियौ ना उ दियौ ना तरकारी ले तोही टा आबै छी और की आबै छै और गंग अन से संठे लए ले तऽ कुछो लए ले तऽ देखतो नहि सुनतो नहि जो ने सुनि के लै छी तू एकदम हम पाड़ा रही पाड़ा रही नहि यहाँ सड़हा रहे तो सुनि के लेना छै निकल तू दुकान पर से। देखबो बिक जाइ छौ तरकारी आँखि नहि देखा हमरा दोकाने के कहियो उजरा देबो छोड़ा सबके लाबो तऽ हंस नहस करा देबो हम तू हाँ छै ओते पास में चुटकी बजेबै आदमी आबै छै बड़ा लेकिन छोड़ दै छै ओकरे ओकर तरकारी मुँह जे देख धनिया जे पता लागल ई एक टका के देली घुरि के ओकर मुँह देख के छोड़ दै छै ओना तऽ छै क्षमता ओ ओते आँखि नहि देखा हमरा आइ दिन सब दोकाने पर नहि बैठबै ककर मुँह देखबै नहि बैठ देतै 2 दिन में उजड़ जेतौ दोकान ओ दोकान छोड़लक 2 दिन में खत्म तू हाँ ले जो लागे छोड़ा से जो जो लागे ना छोड़ा से बैठ चल जूता नीचा कर ए अखनी तऽ जूता छौ एहिठिना ए तो जूता कतऽ नीचा कर कतऽ जेतौ तकर थाह नहि छै दोकान माने दोकान है छै माने दोकान है छी बुझना जी से नहि बुझना छी एगो समझा दे ना एकरा को कथी समझा दे तो हम साला जाके मुंह देखै छी ककरो से कम बुझै छी हाँ ए, ककरो से कम बुझै छी जे लोग के लाइन लगल सब तरकारी ले चल जा नहि जो ए, कोई नहि ले एकर तरकारी से ले लेते छै चल निकल ना तू पाला मार के दबा हां पाला मार के दबा दे चल निकल ना निकल ना तू निकल ना भाषण करै छै देख ने कते लोग भीड़ लगल छै तरकारी ले खातिर।